जिम्मेदारी जेना रहै सबके हमरे पर सब काम छोड़ि दै छै। एक तऽ हमर महतारी है जे ओ केकरो ने कुछो कहै छै आ हमरे कहतै तू ही कर, जेठ बेटा छी तऽ हमही जेना गार्जियन रह गेलियै। आ एगो सार हमर छोटका भाई है से जिम्मेदार के बेटा है, ओ कैला कोनो काम में कहतै कि लावा हम भैया कह दै छियो, सार नर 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 कैलक। ए सारे हमरे पर तोरा जब के छजी छौ, किनका बियाह होय दे या बहू के आबे दे ते बुझियही की हो तो न हो तू से सार सब नहीं तर जो सब घास काट लेलक बेट मारे छौ। रखने छी हम अपना ला घास, अपना माल जाल ला कि ओकरा ला? एक तऽ घर के लोग एक रति नहीं जतो खेत पठार में हम ही करबै त। हाँ, जब कहबै तऽ उहे बात, जब कहबै तऽ उहे बात कह। हमरा कथी है, जतबे करबू ओतबे ना अथी करबौ आ तेकर बाद सब घास काट के लऽ लेल के धोचिया ही सब भले लऽ लेलकौ तोरा, भले लऽ लेलकौ। एगो छोरा जे अभी जे रहती खेत में पठेले तो घास काटि दौ आय आ अभी से हमरा कहे रे त तोरा के नहीं कहियो ओकरा, उ त धिया पुता है, तू त समझ। हाँ, उ त दूधे पी जाओ, हम समझदार छी। गधे एते बड़का भऽ गेल, तू ओकरे तू ही बिगाड़ने छी बुढ़िया। जे हम ही कहै छी तू घूम जा, तू नहीं समझेबी ओकरा, हम ही जे आइ कहै त कहिया तू एको चमेटा मारै छी ओकरा तू? त हम केले मार, तू कथी करै छै? हमरा मार के हम मारबू त तू हमरा लगे छै गाड़ी पर पर बहुत सिखा देब तो मारे छै हमरा बेटा के। आइ रे बेटा, तोरे एगो बेटा हो। तू त अपनो बहू के चल से घास लबै छु, हमरे लाइ नहीं आ हमरा बाप के बारे में कहि दे तू कुछ ना कही। तू अपनो भगवान हो, हम छी। हां, तोहर बेटा देवता हो। नहीं भाग जे तोरा त एको रति लाज शरम होबे न करे तू। ले ले, अब हम छोड़ देब तोरा, जे कर कर तू जो ना तू एकर बहुते ना हमरा बड सेवा करे छै। एकटा त कुछ कहिए देख लोटा पानि त देबे के आ ई हमरा कहिए उ है हमर बेटा, ई हमर शैतान कहा दून। एहन बात त बजिए नै तो। माल जाल के करा गोबर करा करसी करा तो साला ई गाय एते पेट झरे छै, कथी तजी नहीं दे जाय से हमरे कतौ साफ करे लागी। कतऽ चलै छै? जाइ छै घूमऽ। आ काम के करतू रे? हम नहि करबो काम ताम। रे गधा एते बड़का भऽ गेलै, काम कछु करे के? हां, नवाब नवाब के बेटा छै। हम नवाब के बेटा नहीं छी, हम काम ताम नहीं करबो, हम जाइ छी घूमऽ। रे भाई कैला तू दुइये भाई छै, कैला तू नर नर करे छै? दुनू भाई मिल के काम कर ना। ए हम काम ताम नहीं करबो, जाइ छी हम छोरा सब जोरे घूमऽ। हम तोरा जगह नहीं कमो काम काम, हमर माई काम करतो बस भऽ गेल, हम ए नहीं करबो। तोरे माई हमर माई ना है। तो तोरे माई हमर माई ना है। सार तोरा जरे हम मुंह ना लगाबे, बुझले कि नहीं? मुंह ना लगाबे तोरा जरे हम मार खाए लागी। बहू के छाप मार कान बना के धैले नेहरा पठा देखी छी झाड़ू। हमर माई काम करतो, हमहू नहीं करबो काम, तू कर। तो सार जो जो ना जो जाइ छियो जो ना सार करिए त कारी छे आ कहे जे उ जा रहते त सार हमरा की के न करते। सार के एक के देखो त केना हमरा जरे मुंह लग जेना तब कहे छी कि दिया दिया दे होय छै। तो सार हमहू छोड़ देबू जब जाइ छियै। तू 3000 रुपया दऽ देती ना तऽ ठीके रहती, हमरा काम ए चलि। भौजी कथी भेल ये? कतऽ जाइ छी? अहाँके केला कहू? ए ओते धरफड़ा के चल छलै ताहि दुआरे बोलिए कतऽ जाइ छी। ये जरूरी काम है तऽ कामे से जाबे कि घूमऽ टूर करऽ जाबे? ए, गे दैया कोन कर्म के ई आदमी है, टोक देलकै अपना घसे के मरल के। ए, नहीं कुछो रही तऽ टोक कैला दै छै बीचे अथी में। तेरी के कते अथी भऽ जाइ छै, गाय माल सब खयबो न करै छै, सुखा दै छियै तब खतै। एहिमे गुंडा कनि मिला के देबै, सब अपने खा लेतै। ए कथी काम करै छै? गाय माल नहीं खाई की, ताहि दुआरे कहली सुखा दै छियै आ गुंडा में मिला देबै तऽ खा लेतै। भाग मोटे तेल छीट के आगि लगा लेते हमें। हे, तू ओना केला बजै छै? एक काम करते हमरा जी का ऐश मौज करके घूमना। रे रे के न जानै छै सम्हरल बाप के बिगड़ल बेटा छै, आ हमरा लग ओस्ताजी देखबै छै तू? ए एहन वेशभूषा में हमरा जे बजबो नहीं करिए सार। हे, हे, सार कहबै तू? हे सार कहबला के तू रे? सार तू काम धंधा करै छै, हम अपन आगि लगै छै तोरा देह में। हे तो तोरा कथी कह देलु? तू सार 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 केला कहलहिए? सार केकरा मारलिए रे? सार केला कहलहिए रे? ये केकरा मारलिए रे? रे ओ बाबा मार देलक हौ, ओ दोकान लग सब ओ दोकान सार के रुक सार, तोरा घरे जाके तोरा बाप मतारी के भाई के नहीं कहलियो तो पैर के लगी। सार, हम अपन काम कर छे, तोरा मारे वाला सार कहे वाला। तोरा कथी कहि देलु? कथी रे सार, तो हमरा गाड़ी करा पड़ल है सार। गाड़ी पड़लु? सार तो चल तोरा घरे जाके नहीं हम गाड़ी मार देबो। सार न गाड़ी पड़ो, गाड़ी पर नहीं पड़ो, गाड़ी नहीं पड़ो, गाड़ी भेट गेले तो मार देबो तोरा। अरे सार गई के चोइटा चंडाल बुझा जो बा, ओ सीधे धोए लागल हो। नहीं छोड़बी सार के, एकरा घरे जेबै आ घरे जाके एकरा भैया के कहबै कि हमरा नौकर दैया के मान मारलक, हम अपन काम करै छलियै तऽ नहीं छोड़बी सार के। ठीक है रुक, केकरो कह वाला दुनिया थोड़े है। ए ए ए छरा ए ना जुआनी तो हमरे एरिया में आके हमरे धमकी, अरे बा हमरे धक्का मारे हे जो। हे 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 छरा हे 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 देखो तो केना करছি हे। अरे भाई हमरे एरिया में आके हमरे तू धक्का दके, तू बजी छे बेसी बात। हे हे छरा न न मार दियौ। न मारी न मारी करी छे तू। हाय। तो तू न मारी कर मार दियौ। आय बेसी तू लांग लांग करबी तू। आय दे बाहु बाहु तू कथी बजली अखिंदा? अखिंदा तू कथी बजली? आइया या आइया ए कहां कुछ बदली हो? बजली कथी का अखिंदा? का कहां कुछ अखिंदा तू बदली हो? कथी बजली या? ए धक्का जो भाई जो बच गेल। आइ दिन से भेटबे नहीं चिन्है छै ना, मुकट्टा फाड़ देबो। जो गुंडा कह दिलियै आनि देला से गुंडा नहि ओना खयबे नहि करै छै गाय। कोनो बात हमर नहि बुझै छै। कहि काल्हि निंघाइत गेलै गुंडा आ नहि आनि दै छै। कतेक कहियै हम एकरा सुनके चुन्नी कहलियै आनि देला सेहो नहि आनि देलकै। खाली घास कहूँ खलकैया गाय कथी कथी धऽ दै छै एहिमे। प्रणाम। प्रणाम। की गलती भेली है हमरा से? कथी भेला? है कथी नहीं भेल ग, दोसर जन्म भेल ग, दोसर जन्म। दोसर जन्म? हाँ तऽ बूढ़ भऽ गेलै तऽ दोसर जन्म केना भऽ गेल? हम अबै छलियै हाँ आ यहाँ के जे छोटका जे हबा, हाँ उ कथी नाम हबा उ गोरका के, हाँ से छरा हाँ जबरदस्ती धक्का मार देलक हमरा। देखू तो अहाँ के हमरा मारलक धक्का आ हम जे कहलिया ठोट पकड़ के रगड़लक। देखू देखू हमर अंगा के दशा। अपने बने आके केना ठोट पकड़ के रगड़। ए काकी हाँ की अहाँ के छोटका बेटा के कथी चर्बी बढ़ गेल हबे? आँय हम अपन काम करे छलियै ओहिठाम अपना घरे, न गदैया के मार मारलक। देखू तऽ गर्दन पर देखू तऽ केना मेच पड़ पड़ गेल हबा। सनका भऽ गेलै से अहाँ सुनके मारलक? आँय नहीं नहीं हम सब सनका भऽ गेलियै। हाँ। आब बुझलियै तै लए अहाँके बेटा मारियै हमरा सबके। उ गाँव में की बुझै छै कि हम छी बड़का डॉन? आँय अहाँ तऽ यहाँ आ यहाँ के हमरा जे जिसका भी यहाँ के बेटा छोटका करिकवा तोरा जिस कल को हाँ। बिना मतलब के रास्ता पे टोक दे हबा। ये उ सनका आप कहियो नहीं हो खराब है। हे ए कथी कथी भेलैया? कथी भेलैया? कथी सब बाप पूरे गांव के लोग चल कथी भेलैया? पूरे गांव के लोग कही ना ए नहीं सुधाई तो कथी भेल ग? नौ गधैया के मार मारलक तोहर भाई। हमर भाई? ता अहाँ सब कथी चाहै छी जे हम सब गांव से हमरा चलि नहीं जाए? कहू, हमरा मतारी के कहू इहे सिक्का पछाड़े नो छाड़े। चला ई तोहर भाई न हो अरे हमर भाई त हमरा बस में पूछो त पूछो त इहे बात समझाबो जे राति धंधा करब एगो एगो काम धंधा ना करी छै। जब जे कहली रे काम धंधा करते कहै छी काम धंधा ना करबो हम घूमे जाइ छी, तू अपन काम कर ना हम कैला करू। हमर मतारी का देखो हम मतलब वो अपना मतारी एगो बात सुन लो, आप जाते तो पढ़वा लिखाई रह देब नहीं हम बुझल कि यहाँ के भाई हो। रे चल रे रे करिकबा रुको अभी रुको अभी बता, बता, बता। रे ये मारा रे रे मारा रे मारा रे सबसे कथी भेला? देखो देखो देख देखो देख छाती देखो। रे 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 ए रोआब रुका देखो ओ रुका रे एकरा से तू गेला झगड़ा के लिए केना झगड़ा केलियै? धक्का मार देलक हमरा। हो बा अच्छा एक मिनट, ई धक्का मार देलकू? हाँ। उ तोरा कोन धक्का मार देलकू रे? हाँ इहो धक्का मार देलकू? भौजी तऽ नहीं कथी कथी कहि देली ओकरा, भौजी तऽ टोकि देली। जेठ बेले छोट है बैसाख बेल ऊपर, हम एकरा जिसकाइबे ना ई एकरा सुना हम तऽ हम अपन काम करै ई तऽ काम रे, एकरा छलियै। तू केलक। ई हमरा सार कहि देलक। केले सार कहि देली रे? हां आ मारबो केलक। कहाँ कथू कहलियै बस ना। ओनाहिते काम करै छलियै। हाँ, का कुछ तोरा नहीं कुछ बाजी से बुझ तो से बुझ तो सार ही धिया पुता ही से बुझ तो बात बुझलियै नहीं कुछ कुछ से बुझ तो तू सब ऊपर सुनाबे तू गांव में सब के उनके धक्का मार देलक। मार मार के ना मार समझ मार दे। जा। मार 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 मार। तोही बात आब, आब, आब एकरा मुँह से समझाउ। जा घर में, घर में, घर में रख, घर में रख, घर में रख। ए असगरवा इहे काम जे पहिले कने रहती त आइए त उपरा सुनती। हाँ। हैं? सुना कहै छियो, तोरा सब कोई से माफी मांगू छौ अपन भाई के तरफ से। आई के बाद जे कहियो तोरा सब जरा कुछो करबो ना तो की करिया को खूब तू से बढ़िया से पीट दिया, ओकर हम सब कुछो ना अथी करबो। कथी? पीट दे। धिया पुता से नीक संस्कार देने रहती ना त हम नीक कह देले ना, ओकरा बढ़िया से पीट देबै, हम सब पीट कुछो ना दे कहब। छुड़ देब हम। ओ ओकरा कथी कहै छै, एकरा कहै एन्नी। भऽ गेल, ओकर भाई कहि हाँ, देलखिन। हाँ, हाँ, पीट दिया। चटनी बना के खा जबै। हाँ, तकर बाद हम कुछो कहबो त हमरा कहिया। हाँ, हाँ। चल तकर छोरा के देखी। आ तऽ तू सब चटनी बना देबे, हमरा होते थोड़े जा। होते बनाइ। जा, जाइ जा छियौ ना। जोरवा भाई।